ई तऽ 4:30 भऽ गेलै, बसो के टाइम भऽ गेलै यार। अब तऽ ड्राइवर होती चेक गाड़ी खोलि देले। अरे उठे जादे उठू, ड्यूटी के टाइम भऽ गेल। कोई नहीं उठे वाला है, जाले हम नहीं कहबे ताले एकरा के सब दिन एहने कहऽ पड़े है। ड्यूटी एना में सब दिन यार छोड़। दिनेश ड्यूटी के टाइम भऽ गेलै, उठा उठा उठा। बाप रे बा लेट भऽ गेलै। बुढ़बक आदमी एको बेर उठो। परमजीत अरे उठ उठ उठ, ड्यूटी के टाइम भऽ गेलो। कहैत रहै छियो रो ओते फोन तऽ नहीं कर, अखन लेट भऽ गेलो। चंदर यौ ड्यूटी के टाइम भऽ गेल, उठू उठू। बाप रे बाप पूरा लेटे भऽ गेलै एकदम, बस आब छुटि जेतै क्षण में। देखियो आइ केना सुता गेलै। रे एक आदमी खानो बान न साइड पर खेबी कथी? चलो सब राख भय तनी में चल न त निकल न। देखू त करकट्टू ई जे नहीं रहो त ई कतर के बालू सबटा अंदर चलि जेतै। हटाओ। नहीं, कपड़ा तो खोल लेलिए, जा पड़ले नहाय ला, कपड़ो खींचे के छले, पानिओ गरम है कि नहीं। कैला यौ नेपाल में कथी के यार डर होइया, पानी ठंडा है या गरम है से कोन जरूरी है, नहाओ न सोझे खलास। नेपाल के ठंडा में जगह ठंडा में बड़ फर्क है जे सूखा ठंडा है। बाप रे बाप कतार में नहीं नहाओ तो बाप एक पिया के काम करे, नहीं नहाओ तो बुखार लागि जेते। ड्यूटी लगाबै छी नहीं नहेबै तो मुश्किल है। हां यौ तब दाइलो चढ़ाओ ना, लेट भ गेलै यार। उहे में त हम दाइलो चढ़ा। देखियो यौ ई छोरी चैटिंग करे। अरे तोरी के जे खाना बनबै ला लेट भ गेलै, अहाँ के चैटिंग पर लगल है की दिमाग कको रहती नहीं हम। ए करे त करबे ने, आय ने अपना करै छै ने अनका के कर दै छै। उ त आके दिख लगे तन जाइ छी। सो अखनी तो रूमो में कोई नहीं है, दारू त अन्ने छली कनी एक पैक जे मार लेती। बड़ करा है यार। हम त नहीं पिए छियो ने ओकरा लग होतै देखा नहीं बेर पूछा उ रखे कि कहियो कदाल परसुक मारे एकदम बोबा करे पी। हां तेजे से हम बुझै छी। कनियो होया तरका देबै। देखा बाबा कथी करै बाद में कथी कहै छै? कनि मनि माल ताल कि नहीं? नहीं है माल एको रत्ती कम से कम यार कनिक कनिक नहीं है कि नहीं कनिक भऽ जाए भऽ जेतै। अच्छा बैठू छै से हेतै बुझाय कनि। हे त दियौ त राख दे अन्ने यार। छलियै परसू खुमा कनि एक पैक। पेप्सी घरे हम पेप्सी डालबै कोना हेतै? दियौ न, दियौ न कनि पेप्सी। ए हम त ओनाहिते पी लेते छी। दियौ कनि हमरा। हमरा उ आदत नहीं है गिलास गिलास वाला, हम सोफी है सेम सेम बुझियो। नेपाल में कत्ता सोफी फेर कर पी छै। बस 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 बस। त बेसी कड़ा नहीं पियो, ई थाईलैंडी बड़ी अति कड़ा है। दे चेसो ने के लिए है, ये तीन जना में चेस हुए। बोतल में केकरा से चेस करू, लेकिन कड़गर है मां, बहुत कड़गर। आयो रूम में दारू मोह के आओ। ए पागल छे हैं, दारू के पिए है रूम में से दारू मकत है। ए तो दारू जी का मोह के रूम में दारू मके गाने पूछी त कृष्णा के। कृष्णा भैया दारू मोह के रूम में पिलावे तू। बे बुढ़वा कहि के जे से दारू दारू हल्ला उठेले छै, दारू के पिले रे? ए मोह के बुद्धि भी मोह के पूरा मोह के। पहिले तोहर नाक हो बढ़िया। ए हमरा सब के कते दिन गम खेरे, तोरा के लाम दारू दारू मक लगे कि तूहे पी के लेगा? जोन बात बजै छै। ये देश में ने पिया आदमी सुतले रह जाए बुझला, मोय उड़ जाए। ए से बात ही रहो। डर डर भऽ गेल। बाप रे बाप, हम त नहीं बुझै छलियै रो। अपना के नेपाल में त जुआ दारू रहै। हां। हिचो दारू तऽ हमहूँ बड़ा चोरा चोरा के पिए छलियै, आइयो पी लेलियै ग। से दारू तऽ नहि पियके चाही यार, कहै छै आदमी सब मरि जाइ है, सुतले रहि जाइ है, हम तऽ बुझनहि नहि छलियै। जो छौड़ाके डाँटेला तऽ हम बड़ी कसि कऽ डाँटि देलियै, जेना हमर ताइए नहि आँय, लेकिन दारू तऽ हमहूँ पी लेलियै। आइ दिनसँ नहि पियऽ पड़तै। कि सही बात है, कमाइ खटा लए आयल छियै, ओना दारू पी लेब कहियो कोनो बात भऽ जायत ना, नहि पीबै आब, छोड़ि दै छियै। देखियौ, सबसँ पहिने छै कि देशी विदेशके जतेक आदमी छियै, जतेक साथी भाइ छियै, से हम अहाँ कतेक हार्ड काज करै छियै, कतेक हार्ड काज कऽ के अबै छियै, तब ने खाइ छियै ने पियै छियै, अबै छियै घटाक संगे दारू पी लै छियै। दारू पीनाइसँ एकदम खराबी छै, एहि दुआरे कि घरे हमरा अहाँके माँ बाप बीवी बच्चा सब छै, ताहि दुआरे एहन काज नहि करब। साथी सब, दारू पीलासँ की होइ? सबसँ पहिले अहाँके खर्चा भऽ जेतै, तकर बाद हानि खराबी अहाँके अपन शरीरमे भोगऽ पड़त। कुछो भऽ जेतै तऽ ड्यूटी नहि जायल होत नहि। ताहि दुआरे अहाँ सब नीक ढङ्गसँ कमाउ खटाउ, दारू पर नहि जाउ अहाँ सब। जी सर, अपने सबसँ आग्रह करै छियै कि अपनो सब जब विदेशमे छियै तऽ दारू पानी नहि पियू और अपना सहीसँ ड्यूटी करू और सही सलामत कमा के घर लौटू। जय नेपाल। जय नेपाल। जय नेपाल।